एकटा मसोमात छलथि। हुनका एकेटा बच्चा बड्ड नाबालग छलनि। ओ एकटा प्रतिमाके मूर्तिके सब दिन पूजा करथि। ओ जे पूजा करथि तऽ ओ बच्चा पुछनि कि जे माँ ई के की छियै, के छियै? आ तऽ अहाँके बहिन छी। आ तऽ माँ बहिन हमरा छै तऽ लोकके तऽ ओझा अबै छै, तऽ हमर ओझा कहाँ अबै छै? हमर ओझा के छियै? आ तऽ अहाँके ओझा रघुनाथ छियथि। आ तऽ कहाँ कहियो अबै छथिन? तऽ औता। सब पढ़ै लए बच्चा सब जाइ तऽ ओहो बच्चा सङ्गे विदा होइ। सब धार पार भऽ जाइ, ओकरा पार भेले नहि होइ। ओ कनैत खिजैत चल अयलै अङ्गना। कहलकै की भेल? आ तऽ हमरा धार नहि पार भेल। आ तऽ अहाँ रघुनाथ जीके किया ने शोर केलियनि, पार कऽ दैतथि। ओ उठलखिन, ओ प्रात भेने फेर गेलथि, सब पार भऽ गेलै। ओ बच्चा कहै छथिन, रघुनाथ जी यौ, यौ रघुनाथ जी, आउ ने हमरा पार कऽ देब। आ कि ओ रघुनाथ जी आबि गेलखिन। कहलखिन बच्चा पार कऽ दै छी। ओ पार कऽ देलखिन। कहलखिन फेर उम्हरसँ घुमब तऽ सब जहन पार भऽ जाइ तहन हमरा अहाँ शोर करब। फेर सब पढ़ि कऽ चल आयल आ सब हँसय जे आब ई पार कोना हेतै। आ कि फेर ओ कहै छथिन, कहै छै बच्चा, रघुनाथ जी यौ आउ ने। तऽ फेर ओ रघुनाथ जी आबि गेलखिन। अहिना कऽ कऽ ओ पार करैत करैत 2-1 बरख केलखिन। बच्चा जहन पार होइवला भऽ गेलै तऽ कहलखिन बच्चा आब हमरा सोझाँमे अहाँ पार होउ। तऽ पार भऽ गेलै। तऽ कहलखिन भगवान जे आब हम नहि आयब, आब अहाँ पार होइवला भऽ गेलहुँ। बेस, गुरु बेटाके उपनयन छलनि। सब विद्यार्थी सब चहल पहल करय, हम तऽ गुरु लए धोती लऽ जेबै, कुर्ता लऽ जेबै, गंजी लऽ जेबै, चादर लऽ जेबै, आ तू की लऽ जेबही रौ? ई कतऽसँ लऽ जेतै किछु? ओ बच्चा अपन मुँह तकैत रहए। ओ आयल, कहलकै माँ गे, परसू गुरु बेटाके उपनयन छियै, से कहलकैया सब सब किछु लऽ जेतै, हमरा की देबै? आ तऽ अहूँके रघुनाथ जी देता। अहाँ जहन विदा भए कऽ जाय लागब ने तऽ रघुनाथ जीके शोर करबनि। ओहो बच्चा जहन विदा भेल तऽ कहै छथिन रघुनाथ जी यौ। तऽ रघुनाथ जी आबि गेलखिन। कहलखिन की कहै छी? आ तऽ हमरा गुरु बेटाके उपनयन छियै, सब सब किछु लऽ गेलै, हमरा किछु नहि यऽ। आ तऽ अहाँ सब जहन दऽ दे चुमाओन गोर लगाय, तखन बादमे अहाँ दुनू जेबीमे हाथ देबै, जे आबि जाय हाथमे ओ लऽ कऽ अहाँ गुरु बेटाके दऽ देबै। आ गुरुके कहबनि जे एकटा रूम बन्द कऽ देथिन, आ जहन अहाँ ब्राह्मण भोजनके बेर होइ तहन अहाँ कहबनि जे आब अहाँ ओकरा खोलियौ। ओहिना कऽ बच्चा गेलखिन, सब अपन सब किछु देलकनि, सब चहल महल करए, ई बच्चा अपन कल कुशल ठाढ़ रहए। जहन सब दऽ देलकै तऽ ओहो बच्चा दुनू जेबीमे हाथ देलक तऽ 4 टाका 5 टाका असरफी दुनू हाथमे आबि गेलै। ओहि बच्चाके दऽ देलखिन। आ कि गुरुके जेना ध्यान आबि गेलनि, आँय एहि बच्चाके एते कतऽसँ एलै? ब्राह्मण भोजनके समय एलै। कहलखिन अहाँ विधो करब आ एहि रूमके खोलियौ। 56 प्रकार ओहिमे भरल। गुरु गुम भऽ गेलखिन। कहलखिन बच्चा ई एते अहाँके के दैया? आ तऽ किया हमर ओझाजी हमरा दै छथि। आ तऽ हुनकर नाम की छियनि? तऽ हुनकर नाम छियनि रघुनाथ जी। आ तऽ बच्चा आइ हुनका भोजन करै लए अहाँ बजेबनि। कहलखिन अच्छा ठीक छै। ब्राह्मण भोजन भऽ गेलै तऽ ओ बच्चा कहै छथिन रघुनाथ जी यौ, आ कि ओ पुष्पक रथ लए कऽ आबि गेलखिन। कहलखिन आ कि गुरु आन्हर भऽ गेलखिन। कहलखिन आइयो रघुनाथ जी, अहाँ एलहुँ तऽ हमरा गुरुके आन्हर कऽ देलहुँ। हँसऽ लगलखिन। कहलखिन आब कहियौन गुरुके एहिपर चढ़ै लए, अहूँ चढ़ू आ चलू। ओहिठामसँ थोड़ेक दूर जे एलखिन तऽ कहलखिन हमरा दाइके, हमरा माँके अहाँ छोड़ि देलियै, तऽ हुनको सबके लेबनि। ओ हुनको ओ फोटो जे रहथिन प्रतिमाके सेहो हुनका माइयोके सबके लऽ कऽ स्वर्ग चल गेलखिन। तऽ बच्चाके वशमे भगवान छथिन।